प्रणाम अपने लोकनि के मिथिला क्रिकेट शो में अपने लोकनि के हार्दिक स्वागत है। एहि वीडियो में हम बात करब आईपीएल 2024 के मैच के बारे में। जेना कि अपने लोकनि के मालूम अछि कि आईपीएल 2024 आइ काल्हि खेलल जा रहल छै। एहि वीडियो में हम बात करब दिल्ली कैपिटल्स और हैदराबाद के मैच के बारे में। लेकिन वीडियो शुरू करऽ से पहले अपने लोकनि से आग्रह करब कि एहि चैनल के सब्सक्राइब कऽ कऽ राखि लिअ, घंटी के टच कऽ कऽ ऑल के बटन सेलेक्ट कऽ कऽ राखि लिअ, ताकि हम जखन वीडियो बनेबै एकर सूचना अपने लोकनि के भेट जायल करत। तऽ चलू शुरू करै छी आजुक वीडियो। एहि वीडियो में हम बात करबै अपने लोकनि से हैदराबाद और दिल्ली के मैच के बारे में। दिल्ली टॉस जीतलकै, लेकिन हैदराबाद के बल्लेबाजी करबाक लेल आमंत्रण देलकै। हैदराबाद के तरफ से ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज ट्रेविस हेड, ई वएह ट्रेविस हेड अछि जे भारत के वर्ल्ड चैंपियनशिप टेस्ट क्रिकेट में अकेले दम पर हरा देलकै। संगहि एखन जे किछु दिन पहिले एक दिवसीय विश्व कप खेलल गेलै तहू में फाइनल में भारत के अकेले दम पर यह खिलाड़ी हरेने रहे। हैदराबाद के तरफ से पारी के शुरुआत ट्रेविस हेड और अभिषेक शर्मा केलकै, लेकिन ई दुनू खिलाड़ी मात्र 6 ओवर में 125 रन बनाकर पावर प्ले में एकटा कीर्तिमान स्थापित केलकै। एखन तक ई काज केओ नहि केने छल या कोनो टीम नहि केने छल, चाहे नेशनल चाहे इंटरनेशनल। ट्रेविस हेड मात्र 32 गेंदक सामना केलकै आ 89 रन के पारी खेललकै, जाहिमे 11 चौका और 6 छक्का शामिल छलै। अभिषेक शर्मा मात्र 12 बॉलक सामना केलक, 46 रन के पारी खेलकै, 2 चौका और 6 छक्का। हेनरिक क्लासेन 8 बॉलक सामना केलकै, 15 रन बनेलकै 2 छक्का के साथ। शहबाज अहमद 29 बॉलक सामना केलकै, 59 रन बनेलकै, 2 चौका और 5 छक्का के साथ। एहि तरहे हैदराबाद के टीम अपन 20 ओवर के कोटा में 7 विकेट के नुकसान पर 266 रन बनेलकै। हैदराबाद के टीम लगातार रिकॉर्ड बना रहल छै। एहिसँ पहिले दूगो मैच में ओ 277, फेर 287 और ई तेसर मैच लगातार छै ओकर जाहिमे ओ 266 रन बनेलक। दिल्ली के कोनो गेंदबाज नहि चलि पेलै सिवा कुलदीप यादव के। कुलदीप यादव अपन 4 ओवर कोटा में 35 रन खर्च कऽ 4 गो खिलाड़ी के आउट केलकै। दिल्ली के पारी के शुरुआत पृथ्वी शॉ केलकै। पृथ्वी शॉ जल्दी आउट भऽ गेलै 16 रन बनाकऽ, लेकिन फेर एहि टीमसँ सेहो एगो जे फ्रेशर छै जे मात्र 18 बॉल के सामना केलकै और 65 रन बनेलकै 5 चौका और 7 छक्का के साथ। अभिषेक परेल 22 बॉलक सामना केलकै, 42 रन बनेलकै 7 चौका और 1 छक्का के साथ। ऋषभ पंत जे दिल्ली टीमक कप्तान अछि ओ 35 बॉलक सामना केलकै, 44 रन बनेलकै 5 चौका और 1 छक्का के साथ। एहि के अलावा दिल्ली टीमक कोनो खिलाड़ी नहीं चल पेलै और पूरा के पूरा टीम 23.1 ओवर में 199 रन बनाकर आउट हो गए। एहि तरहे दिल्ली के टीम हैदराबाद से 67 रन से हारि गेल। हम एहि तरहक वीडियो अपने लोकनि के बनाकऽ पेश करैत रहब। ई वीडियो केहन लागल कमेंट बॉक्स में जाकऽ अहाँ सब अपन अपन राय जरूर देब। तऽ हम फेर मिले भेटै छी अपने लोकनिसँ अगिला वीडियो में। तब तक के लेल नमस्कार, जय मिथिला, जय भारत।